कहाँ गेलै बुढ़िया हमरा तऽ पितला लए कऽ धऽ दे एना सुनौत ना कते कते सूर छै जौमे माय एहिने घुम। जा की कहै छौ जे आइ नहि कुटल जेबै हमे तोरा पुता कहली माय ये ई बड़ी बड़ी सूर छै एकरा कथी करथी सूर तोरे घर छौ ओहिमे का दही ने कूट ना सब छाटबी कुटबी कनि पानि दही छौलका छुटै फटकबै रौदमे देबै तऽ ए, उलेबै तब जाके तेना जत्तामे करि कऽ पिसबै करै छै। तब गोसाइके चढ़ेबै शक्कर देबै ए जल दए कऽ लो सानबै तुम तऽ एकरा सब कुछ थारे छै तऽ फटाफट कुटि के अथी कर लो हम तऽ तोरा की भेल छौ आँय हैं हमरा नहि होतै गए हमरा गट्टा दुखाइया उ नहि होइया गट्टा उखड़ि गेल या तऽ गहूम हमरो टांग काल्हि उखड़ि गेल छलैया टांग लए कऽ नहि ने कुटै छी हाथ लए कऽ दही ने ओहिमे तऽ कऽ। बैठऽ पड़तै ने हमरा नहि होतै करल हमरा नहि होय गए, नैहरामे देखने रही ने सतुआ पाबनिमे जल लोग लाबै छै कुटै छै छाँटै छै तब उलबै छै हमर हैं? गोसाई के नहि चढ़ै छै नैहरामे तऽ तोहर गोसाइ भुखले रहै छौ सब दिन तऽ आटा जा रे नहि चढ़लै बा- या सब कहे ने बात बनबै छै एहिठिना तऽ आटा के एगो गोसाई के चढ़लकै ना ई आटा कथी हुए है सतुआइन में चढ़ै छै गोसाइ के कथी हुए है सतुआइन के मतलब सतुआइन छियै काल्हि हाँ बुझलही हाँ। इस कुटि छाँटि फटकि कऽ राखबै भोरे उलेबै हाँ। तब जाता के धोए के पीसबै हाँ। तब शक्कर आ सतुआ चढ़तै गोसाई के और उड़िएतै ए ठीक है सुखा ठीक है कऽ। करू हम जाइ छी ताले दोसर काम कर लेबै कहीं ना गरू लगैया हमरा नहि हुए कहियो तऽ नैहरामे देखना रहती माय केहन रहो पितियाइन केहन रहो दादी ये सिखेलकौ नहि जनमेन हाइरो के चारिटा गए ई सब देते देखी एना के तोड़ि कऽ दैतियै एना कऽ कुटतै तब ने हेतै गड़ैया ई सब देव धर्म राखतै सुखपालो सब नहि तऽ गठुल भी ऐठला ई सब नहि तऽ एना कऽ लगायल छै लिपस्टिक आर देखी जब इहो ने कुटल भेल तोहर सब की कयल हेतौ केना कऽ देव धर्म राखबी गोसाइ धर्म आ चढ़ेबी काल्हि हम मरि जेबै तऽ गोसाइ हमर ओहिना रहि जेतै सुआठ ले एना कऽ धए दैतियै एना कऽ आ एना कऽ कुटितियै तऽ अपने तऽ ई खरायल छै की तऽ ई कहुने कुटल छै हाथमे गड़ै छै लुरि तऽ छौ कुछो माय गे हँ अगे की करै छी जँ कुटै छी जा कुटै छी इएह खा कऽ हम जेबै कॉलेज पढ़ै लए भनसा नहि केलकऽ कहाँ केल हेरो पाबनि छियै तऽ ई कुटि छाटि कऽ नहि राखबै तऽ हम की चढ़ेबै गोसाइके तोहे देवे धर्म करे में न रहै छियै बुझली ने हाँ। हमरा कॉलेज के बेर होइ छै हम खेबै पीबै तऽ हम की करियै ई छोड़ि कऽ जेबै कुल्हा लए जो ने बौके कहियै हँ हमरे लगल रहै छी सब रे रे हमरे पर रहै छी आँखि लग करे ना कोना कोना हम खटबै आ करबै मरि जेबै हम तू मरि जेबी तऽ माय के से कहत मारे पर लागि गेल छी एना सुनि ने कहै छु कहलको सूर गड़ैया हमरा कुटल नहि हैत से कहलक हाँ। गेलो कतऽ कहलकै जाइ छियै ओना कुल्हा लए जो देतौ धीपले देतौ सटले रहतौ हमरा एग्जाम चलल छै लग में पढ़ऽ पड़तै कते टेंशन छै से तू नहि बुझै छी बुझली ए, ने सुन ना जो बोरा में चूड़ा छौ कनि मुरही छौ बुझली हाँ लए लिह आइ ओहो खा कऽ चलि जो हमरा पाबनि के ओरियाबै छी हम काल्हि हमरा धत्तर पत्तर भए जायत हड़बड़ भए जायत हेतै हड़बड़ जखन हेतनि गोसाइ लए गड़बड़ भए जेतै चल ने दियौ तू अपने से कतऽ राखल छै नहि बाबू हम देखल हाथ गोड़ धोए कऽ पिसै कुटै लए आयल छियै जो ने भरि राति एते पढ़ैत पढ़ैत देखै छी आँखि कते के तर तऽ पढ़नाइमे भीड़ होइ छै एक दिन जे पढ़नाइमे दुख करबही लोग भूखलो पढ़ै छै बुझली तब होइ छै एक दिनमे लोकके सुख जागीर देखियो एक दिना हमरा नौकरी हेतै जागीर लेबो हाँ तोरा गाड़ी पर बैठा के ननद जेबो कनिया के नहि ननद जेबो कहियो कहिया ओ दिन हेतै जे तू पढ़ लिख के तू जागीर पर अपना पैर पर खड़ा भी हम गाड़ी पर जेबै अखनियो तऽ अपने पैर पर छै तोरा पैर पर कहिया खड़ा होइ छौ अच्छा ले अपने देखै छियै अङ्गनामे नहि छै भौजी ये सप्तरी वाली भौजी छियै ने भौजी काम नहि भेटै छौ कोनो भौजी ये के छियै हम राम खेलहुँ ए हम बुआ कहलहुँ कि अतैया ने कहै छी कहलहुँ कि चलू ने एक राति सप्तरी वाली हमरा। एतै रह ने आँय, एक गिलास पानि ला ने रुकू ने कथी कहै कनि छै गप करै छी भैया रंग हँ कहू ने कहलहुँ कि हमरा अंगना चलू ने खेबी कथी भेल छै कनिया नहि घुसे के गप करू ने सप्तरी वाली हँ एने रहि के हाँ, गप एने करू रहि कहीं ने ओतै से बैठ के है तऽ बैठले छी तऽ हम कहाँ उठि कऽ खड़ा भेल छै तोरा तऽ केना ने केना ले कहू ने कहू ने कहीं ना कहलहुँ कि भौजी एकदम हमरा अंगना जाय पड़त यहाँ कथी भेलै से यहाँके तऽ सौसो यऽ हो अपनो छै साउस छियै की यहाँ। कहाँ मरल छै नहि मरल छै हाँ, अपनो यहाँ बुधियारे छियै हमर कनिया जे छै ने लव धव छै औआइ बौआइ छै की करबै नहि करबै तऽ चलू ने देखा दे कथी करतै से वएह कहै छै ने जह तऽ कुटै छै चढ़बै छै ओहिमे कहाँ कोनो भीड़ छै सुखले हेतै बुझलियै खल मे देके नीक से ओकरा थोड़ि देतै सब ओकर अथी टूटि जेतै बुझलियै सूर आ तकर बाद उला देतै आ तब नीक से पीस लेतै चलू ने भौजी पी लै छै एक रति चलू ने हम आइ गे आँय? तोरा कहलियो जौ कुटै ला म्या। कहलियै हमरा सूर गड़ै छै आ ओकरा सिखबै छी जा ने बाइये कबे सूर के धए देतै कुटि देतै छाँटि देतै ओहिसँ भए जेतै पाबै एकटा गप कह गे हमरा तऽ लुरि छेबे ने केली ई तऽ अपना नहि अंगना मे कहब मुँहे टा चलै छौ आ हाथ चलबैत रहै छै म्या हाथ चलबैत रहै छौ गरु अरे पानि लाबि दे ने हमे हाथ तक भैया, चलेबै मुँह नहि चले बुझलह हमरा अंगना मे नहि हमर ओकरे लाबि कनिया दे ने के पानि एक अरे, गिलास नहि ननद दे। छै नहि साउस छै नहि बुझली काकी तोरा कनिया के ठीके छै तोरा माय आ तोहूँ मे लव धव जाइ देखी लाबि लै छी। दसो दिना होइ छै बियाह तोरा केला। माय नहि छलो तऽ तू हमरा ने पुछती जे मैया गे चल कनि हमरो सतुआ तऽ कहि दौत ने। की सब होइ छै चल हमरो कनिया के कनि देखा दिअ नहि भऽ जाइ भौजी तऽ जाइत तू रहै कनि ओकरा पुछल भुसकुली के तऽ अपना हैया देलियै तऽ उठि गेलै आ तोरा की कहतौ ए भुसकोली नहि कहत फेर हमरा चुप नहि होय भुसकोली। है होइ कहलकै छै सूर गड़ैया ए होइ छै भौजियो कहै छै सब चीज होइ छै कुछो ने कयल होइ चल भौजी चल चल कनि देखा दे। आँय। चल छै। देखा देतौ चलू ने कहल के दीदी के ना लगाओ सब तरी वाली दीदी के बड लुरि छै जो देखा देतौ माइये ए चलिए छी छौ अंगना से नहि छौ दादी भए गेलौ सासु वएह छौ हमर माइये मिया के लए जेबही से नहि छौ बुढ़िया के नहि कहलियै नहि। हराम अपनो अंगना मे कुटै छै ओ तऽ हमरो अंगना मे। कनिया गेलै चल पूछै चल लए। तुरंते चल अबै थाकि जेतै ने ताहि दुआरे रे, तुरंते चल अबै अपना अंगना मे काम के करते हमर मिया करै छै ताबे रे, काकी। हमरा खेले सिखा नामो तो तोहर हमरा से हमरा से खेल नहि नहि पूछ, सिखा माँ से हमरा पूछ ले। होते माँ से नामो चोर हम खेलला हमरे खेल पूछ नहि सिखा काकी हमरा रे, होते ए। गुंड पानी गाम समाज में रहै छै ने एक दोसर के सहारा से जुड़ल रहै छै जे चीज अखनी रे हमरो तऽ सब- हमरा ने पूछती तो तू हमरा तऽ पुतोह अपने ने पूछा गेल काम करै छी ने बैठल छी हमरा देखै छी ने बड़ लुरि छै हमे चलू, कुटै छै नहि देखै छी चल। हमरा ले तऽ जो जो समदारी वाली हमरा ले हैया छोड़ देलको कुटै ल मिया हमरा ले ने जो चल तो ए, कहीं तू ने बड़ लबर लबर करै छी जो न अपन कन्या के अपने से सिखाबियो नहीं होइ छै ओकरा को हम तऽ कहियो बुझ नहीं ने छी चल, हमरा सिखा ये बुआ ये जाओ तू हमरा अंगना में तऽ एना एना करबे करै छी हमरो पढ़ाई लिखाई तू चौपट माये! करी देली ना राम खेलन ये भैया से नहीं माँ कहलियो हमर कहै के उद्देश्य नहीं बुझली तू हमरा हम सब बुझै छै तू बुझै छी जे हम नहि बुझै छै हम बुझै छी सब तू तऽ पढ़ै लिखै छी हम पढ़ै लिखै छै ओहि मने रहै छै इहो मने रहै छै कि नहि हम ले नहि बाबू बुझबै एक गोड़ लगै छै। तोरा सने से भौजी हम बुझै छियै ने से तू हमरा से सकै छी कि नहि सकै छी चल ओकरा चल ए देखै छी सप्तरी वाली सप्तरी वाली एने सुन न है तेरी का के मार गए जा ने दे भैया धत तेरी ए, हमरा अंगना में एने के कुटे तोहर बात हम नहीं बुझै छै हे तेरी में की बुझै छ ए, तू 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 जो अंगना से जो हे तेरी में तू की बुझै छ से नहीं हमरा नहीं तू कह जो न जो अंगना से जो कहै छौ न जो लेबै बता बता जो न हे तेरी में रह ने काम छै हो कोनो काम नहि बुझै छै हम तोरा अंगना जाइ छौ ए बाप रे बाप हे ककरो अंगना के केना जाइ छी हम एते के मन पपिया चलि भेलै जो कहै छी चलि जो जो ने अजीब अजीब ताल के आदमी सब भेटै छै ऐ चल अपन काम करिए हम नहि बुझै छै चीनी में चुटी लगै छै एक बोरा नून लाबि के राखि दे तऽ चुटी लगतै अजीब ताल के आदमी सब छ लेकिन तोरो के पढ़ लिख के गुं खींचे छै भरसक बुझलो हाँ हम गुहे गिजे छी जो हमरा हम से लटर पटर नो लटर पटर दासी ते धैले थप्पड़ जो ए बाप रे कहे हो हो एना मन पपिया रहब तऽ संबंध में दरार पड़ि जेतौ तोरो के जेहन बुद्धि छ ने हाँ। हमरा के दोसर हिस्सा बारे में सोचै छै जेठ भऽ जाइ छियै ये माय राम दाखिल खेलन छी जाओ इने बुझल पड़ोसिया छियै तै लए की लेकिन मानलियै कहियो बुरा नजर नहि दै वाला हमरो के हम ई नहि बुझै छियै बुरा नजर आ तीरा नजर हमने बड़ी नीक नजर छौ हमरा से दुए क्लास आगू तीनिए क्लास रही ने कनिए कनिए रहे तऽ स्कूल में तू पढ़ैत रही ने हमहूँ पढ़ैत रहियै ने हमरा देखा दै छली ने कहियो देखली हमरा कोनो छोड़ी मौगी फलना चिल्ला से कोनो बात व्यवस्था आ तू लेकिन अखनी हमरा पर शंखा कते तोरा दाबै छौ अरे हमरा कनिया के छुट्टी नहीं छै शंखा नहीं दाबै छै हमरा कनिया के अखन छुट्टी नहीं छै बुझि गेल जो। हमरा घर में अपने काम छै हमर कनिया ये नहीं जेतौ तो हमरा दोसरे गोरा के ले लिहे जो ना बाप रे विश्व सुंदरी छौ तोर कनिया बाप रे बाप कहै छै कि कैद कए के जेना राखना छै ले खूब कहै छै बात तऽ देखै ले उड़ै नीको छौ नहीं छै तब तऽ ये ना तब तब एना कैले कर आ कहै छै नीक रहतियै तब तऽ आर केना ने केना ऐतियै रे कोई तब पढ़ैत पढ़ैत हम बोलो से बियाह कर लेलियै